जेबो। हां चल जो। काम भेलो? आइ नहि भेलै की कहबै, बड़ आफत भऽ। कतऽ जाइ छी तऽ? कतऽ जाइ छी? भोर लग जाइ छी दोकान में किछु कीन के। दोकान में सामान तमान नहि देखै छियै, बिस्कुट से सधल छै, ठंडो नहि देखै छियै। छोड़ा की करै छै नहि करै छै, दोकान में सब उधारिये पुधारिये लगा देने छै। की करिए? भैया भैया की भेलो? बिस्कुट छ? नहीं छै। चीजबॉल छ? नहीं छै। कुरमुरैयो न छ? नहीं छै हो। हो सेल रोटी देते न? कुछो न छै। कोको कोला छ कि नहीं? नहीं छै। आ रमपम? नहीं छै, कहै छै तऽ। खुशेली? नहीं छै। आ कृष्णा? नहीं छै। रोटियो ने तऽ? नहीं छै। पाइनएप्पलो बिस्कुट हेतै कि नहीं? नहीं छै। कोन छ? नहीं। टेस्टी तऽ हेतै न? नहीं छै। कोकोनट बिस्कुट? नहीं छै। बाहुबली 2 छ? नहीं छ। पार्लेजी? नहीं। आ भुजिया जे रहो? नहीं छै। है तेरी तब की छ? एकदम बिंदास छै, सब चीज ठीक छै यार। गर्मी में कतऽ कतऽ से चलि आबै छै, दिमाग के और गरम कए के राखि दै छै। हाँ टेंट से चला आबै एकटा। पेट भरते चल सर, एकदम भरते कि आँख खोल के फोड़। चोरी के केहन दोकान वाला छलै, किछो मांगे छलै तऽ नहि छै नहि से कहै छै। आइ तऽ हमरा बेवकूफ बना देलकै, रह एकरा काल्हि हमहूँ बेवकूफ बनेबै। भैया हो ओतऽ की सब मिलै छै? अरे ओतऽ दुनिया के कोन चीज नहीं मिलै छै हमरा दोकान में। सोनी लियोनी के नंबर है तऽ? हेरो दिमाग चाटै लए तू लोग के आबै छी, तोरा कहलियो ई खाय वाला दोकान छै तऽ नंबर मांगे लेली। केहन केहन आदमी चलि आबै छै कि खाय पिए वाला दोकान छै, खाय पिए वाला सामान मांगते आकि सनी लियोनी के नंबर मांगऽ लगै छै। आश्चर्य बात छै, घर कलयुग आबि गेल छै।